बाबा। हाँ बच्चा। ओते दिन से तोर हम सेवा पानी में लगल छी। हाँ तो कोई दिक्कत है तुमको? दिक्कत हमरा कोई नहीं है, कुछ नहीं है दिक्कत। हाँ। जो कहते हैं हम सब सब बाबा बाबा आज हम आपसे कह देते हैं। ये जो चोरी अथी करते हैं ना ये सब, हाँ। बहुत खराब हमको लगता है, समझे? अरे तो तू क्या चाहता है? हम चाहते हैं जो ये सब काम छोड़ दीजिए। छोड़ते? हाँ, एक बेर जो पीछू मारा था, पकड़ाए थे, कितना मार मारा था, पिछवाड़ा से 2 दिन तक झाड़ा नहीं हुआ। आपको तो 4 दिन तक नहीं हुआ था। अरे बच्चा, हाँ। क्या करेंगे, महंगाई का जमाना आ गया। हाँ। समझेगा, लोग के यहाँ पूजा पाठ कराते हैं। हाँ बाबा। तो कोई 11 रुपया देता है, 21 रुपया देता है। आए, दुनिया हाईटेक हो गया है। हाँ। आ लोग 21-51 देता है, उससे पर घर परिवार चलेगा? नहीं चलेगा, कहाँ से चलेगा। लेकिन हम जो कहते हैं सुनिए बाबा। हाँ। एगो है कन लो अथी फैक्ट्री, गोबर फैक्ट्री है, समझे? गोबर फैक्ट्री? हाँ हाँ, वो है, होता है, है। लोहा फैक्ट्री सुने हैं, एल्युमिनियम फैक्ट्री सुने हैं, पन्नी फैक्ट्री सुने हैं, हैं, प्लास्टिक फैक्ट्री सुने हैं, बाबा, गोबर एते फैक्ट्री। नहीं बोलू, हम जते कहै छियौ तऽ सुनू। हाँ। हे, गोबर फैक्ट्री में हाँ। गोबर जे थोपबै ना, हाँ। 2 रुपैआ मिलत एगो गोबर पर। आ नहियो कम तऽ भरि दिन में 500 थोपे देबै, नहीं थोप देबै? कथी थोपे, कथी थोपे रे? गोबर थोपै के है। अच्छा, कते मिलते? अगर 500 थोपबै तऽ 1000 मिलत, आ नहीं कम तऽ हम तऽ 250-300 हमहूँ थोपे देबै। सठिया गेला है रे चेला तू। नहीं बाबा। सठिया गया है। बाबा, हम नहीं सठियलियै हन, अहाँ सठिया गेलियै हन। तू सठिया गया रे। सुनो ना, हाँ। हमको कोनो शौक है सब करने का? हाँ, तो देखो हमको बच्चा। शौक नहीं है बाबा। देखो ना, हाँ। एगो लंबा हाथ मारेंगे। हाँ बाबा। हमको तो कुछ आता नहीं है ना। हम कोनो ओरिजिनल बाबा थोड़े हैं। हाँ हाँ, बुझते हैं सब। तो कहीं लंबा हाथ मारेंगे। हाँ। हाँ, और जिस दिन हो जाएगा ना, हाँ। तो अपने गोबर फैक्ट्री खोल लेंगे। हाँ बाबा, आप दिमाग लगाए आप एक नंबर। आ 4 गो 5 गो जो है ना, उसमें आदमी रखेंगे गोबर थोपने के लिए। हाँ। समझ गए ना? आ एगो छौड़ियों के रख दीजिएगा बाबा हमरे लिए। अरे बाप रे बाप, अभी तुम बहुत बच्चा है। बाबा, बच्चा समझते हैं अभी बाबा। हाँ, आप भी है ना, है, जब हम आगना घर जाते हैं बाबा, हाँ। आ लड़की सबको देखते तो मन करता है शादी करने के लिए। बाप रे बाप, देखो बच्चा, बाबा आज तक जो है ना बाल ब्रह्मचारी है, समझ गए ना? तब बाबा, आपके चक्कर में हम भी बाल ब्रह्मचारी बने, हमसे नहीं होगा ये मनाया। अरे बच्चा, बाल ब्रह्मचारी रहेगा ना, हाँ। तो बड़ी फायदा है, समझ गए ना? बाबा, कोई फायदा नहीं है जिंदगी में, क्या लेना देना, ऐश मौज करना है बाबा। अरे साला, ये तो हमसे भी बहुत जानता है। अच्छा ठीक है, ठीक है, बाद में बात करेंगे। आप पहले सोचो जो किस आंगन में जाए। हाँ। बाबा। हाँ। हमको लगता है इस आंगन में चलिए। इस आंगन में? हाँ बाबा, देखिए घर भी कितना कोठा का है। हाँ। अगर मर्द अगर एको को नहीं रहेगा, हाँ। तो ठक लेंगे। कहा चला। लेकिन ये भी गुरुजी सोच लीजिए, मौगी का मार और पिछुआड़ा पर हाथ देना भी बेकार। पकड़ेंगे तब ना। हाँ, से हो बात है। ऐसा मोहनी मंत्र मारेंगे, ऐसा हाँ। मारेंगे, ऐसा उसको बात में घुमाएंगे ना, हाँ, आके तुरंत जो है ना हमारी बस में हो जाएगा। हाँ, पहले बाबा। चल के देखो ना, कोनो मौगी उगी है कि मर्दो होगा? मर्द मर्द होगा, होगा तो नहीं जाएंगे। आज होगा तो ऐसा ऐसा बात बोलेंगे तो मर्द को फील ना हो। हाँ, कुछ भिक्षाटन ले लेंगे। हाँ। और दूसरा दुआरी देखेंगे। हम औरत होगी, हाँ। तो उसको ठकेंगे। हाँ, आओ। आ। कोई है आंगन में? और चला। हाँ बाबा, चलिए। आलाख निरंजन। आलाख निरंजन। आलाख निरंजन। बाबा के होत बुढ़ारी में गंजन। अरे अब बाबा बोला गया। बार बात बात पर आप बाबा हमको मार बैठते हैं चट से। अरे, हमारा बुढ़ारी में गंजन होगा? बाबा सही कहते तो आपको कटुक लगता है। आप छोड़िए, नहीं कहेंगे। किसी को नहीं देख रहे। अलाख निरंजन, कोई है आंगन में? की कहै छियै? अच्छा अच्छा। बाबा सुनू, बुझाइ है ई अमीर है, देखै छियै लाल लिपस्टिक लगैन है। हाँ? घर पर तो घर नहीं देखते हैं। हमको लगता है वो घर होगा, ये बकरी are के लिए होगा। हैं? अच्छा पूछिए लेते हैं। हाँ। बच्चा, केकरा खोजै छियै? अरे किसी को नहीं खोजते हैं हम लोग, तो साधु संत आदमी है, महात्मा आदमी है। इसी तरह घूम घूम करके भिक्षाटन मांगते हैं। कोई कुछ दे देता है, ले लेते हैं, उसी से हम लोगों का दिन कटता है। अब बाबा को साधु भिक्षा छियै। हाँ, बहुत ऐसे गोर लागै छी बाबा। हाँ, खूब आनंद रहो, आनंद अहाँके रहो। गोर लागै छी। हाँ, दूधो हमरा न हो। गोर लागब यहाँ से बाबा। चला कऽ- देखियौ। चला को पैर छू। गोर लागै छी बाबा। देखियौ देखियौ, देखै छियै बाबा, हमरा से इहे दुआरे हम अंगना घर नहीं आबै छी। गोर लागे के चाही कहूँ तऽ गोर लागले है कहूँ। कहाँ लगा रहे? अब कहाँ लगा हम कैसे बता दे? अच्छा अच्छा, लगता है गलत जगह जो है सो। हाँ बाबा, बाबा पर थार था के पूछते हैं। समझ गए, समझ गए। हाँ। बच्चा, कुछ हमको भिक्षाटन दे दो। हाँ, भिक्षाटन दे दो कुछ, बाबा चला बाबा जाए। को भिक्षा दो, हमरा मन भर इच्छा दो। अरे इच्छा क्या? बाबा नहीं कुछ कहे, छोड़िए सब बात पर आप नहीं ध्यान दीजिए। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं, कुछ दे दो बाबा को। कथी दे, कथी दे? काहे ला हमरा जलल पर लमक छिटर छिड़क रहे हैं आप लोग? हैं, कथी ला छिड़क रहे हैं? बाबा ये गोसाया है, अभी धीरे धीरे बोलिएगा, नहीं तो गाड़ पर हाथ देने लायक नहीं रह पाइएगा। चला, देखो बच्चा, गुस्सा मत करो। हाँ। गुस्सा लग के शरीर के हानिकारक है। आप ही बताइए बाबा। बाबा। आँय, हमरा? बाबा। हाँ। आलू अहाँ बैठू, हम नहीं देख सकै छी खाना होल, हमरा नहीं देखल पान लगैया। कोई बात नहीं, कोई बात। बैठू बाबा, बैठू। हमको आ, हाँ। आ, बैठू। ठा- बाबा। हाँ। निमन लगैया। हाँ। लेकिन से बात गोर चतवा लै छी आ 5 उनिया पानि नहि दै छी हमरा। अरे देगा देगा, तुमको ज्ञान दे रहा है ना। हाँ बाबा, ई हमरा से तो बात है। कहू जे की ले आता एली यहाँ? देखो बच्चा। कथी ले हमरा माथा में दर्द हम है? लोग- ओहिना हम तऽ पहिले लोग- से हम टेंशन में छी। टेंशन में हो? हम बुझते हैं बाबा कौन टेंशन में है। टेंशन में नहीं रहू तऽ की करू? हाँ। की करू? हम आँय? बुझै छी। ई धोछिया हमरा गोतनी के देखियौ, पक्का पर पक्का देख रहल छियै। हाँ। आँय? हाँ, से हम कहलिए अहाँ के। एगो हमर करम जरल छै। यानी बगल वाला घर आपका नहीं है? नहीं। ये झोपड़ी आपका है? बाबा की कहू, धोछिया के जहिया से 2 मंजिला पक्का पिटलक घर, तहिया से धोछिया धरती पर पैर नहीं रखै छै। ओतबे नहि, हमरा गारि से बिछने रहै नहि, छै। नहि, हमरा बाबा, ठठि के देखियौ। चलैत रहै छै। भाई भगवान हमरा नहि किछु देने छै ताहि दुआरे ने। आँय, एते हम केकरो दान प्रदान जे करबै सेहो हमरा घरमे रुपया नहि छै। चला। हाँ हाँ बाबा। हमको लगता है क्या एकदम पटने वाला है। एकदम पटेगा, कैसे नहीं पटेगा, दुखदारण कहानी है इसका। हाँ। हाँ। बैठ जाओ। बैठे। सुनो ना। हाँ। हम जैसे जैसे बोलेंगे तो कहिएगा बाबा हिमालय पर तपस्या करके और तब संत हुए हैं। हाँ ठीक है, ठीक है। तो बच्चा, हमको तुम्हारा कष्ट देखा नहीं जा रहा है। हमर कष्ट बाबा अहाँके एहि गाँव लोक के नहि देखल जाइ छै। आँय? अच्छा क्या कष्ट है, कष्ट बताओ क्या चला? हाँ हाँ बाबा, सही बात। बाबा सबके कष्ट हर लै छै, अपना दिल में रख लै छै दगा करके। हाँ। नहीं बाबा? हाँ बोलो बोलो, हमसे जो होगा तुम्हारा कृपा करेंगे बच्चा। हाँ बाबा। हमारा जो आश्रम है, हाँ। कैलाश पर्वत के नीचे में। हाँ बाबा, 6 महीना अहाँ उगड़ के रहलिए छल भूखले प्यासल, सब जाने ई चेला। सुनो सुनो चेला से। हाँ। बाबा। हाँ। हिमालय पर रहू या हिमालय पर, हम ओ नहि जानै छी, हमर तकदीर तऽ कोइ नहि बदलि सकै। हाँ बा, ई केनी हमरे से पटे वाला। हाँ। हैं? तोरा से नहीं पटता, तोरा मोच पक गेलू, अभी हम काना जवान छी। अरे मार खा लेगा। हमको लगा बाबा वो पता नहीं, आप कह रहे हैं कुछ और। ओहो हमको बैठो आओ। बैठो। देखो, हम समझ रहे हैं, हम समझ रहे हैं तुमको क्या कष्ट है। पहले बाबा को ध्यान लगा के देखने दो और अपने गुरुदेव से पूछने दो आखिर तुमको क्या कष्ट है। हे मेरे गुरुदेव, हे मेरे कैलाश पर्वत पर निवास करने वाले हमारे गुरुदेव, थोड़ा बताइए, बताइए इस औरत को क्या कष्ट है और उस कष्ट को कैसे दूर किया जाए। हे साधु, हे संत, हे महात्मा, बताइए। अरे बच्चा, सब समझ गया, सब समझ गया। कथी समझ गए? कथी समझ गए बताइए ना बाबा, कथी समझ गए? आँय? कथी कथी है कष्ट? आँय? हम चाहते हैं बाबा जी कब हमारा कष्ट का निवारण हो। आप टेंशन नहीं लीजिए, ये बाबा के ऐसा है कि जादू सब कष्ट झाड़ के हर के चल जाएगा, सब दिन के लिए कष्ट खत्म। देखो बच्चा, बताबू जल्दी, सुने ले हम बेहाल सबसे पहला कष्ट तुम्हारा पति लेकर के है। हाँ, पति वहाँ मेहनत करता है लेकिन तरक्की नहीं होता है। कमा करके भेजता है, रुपया पर रुपया भेजता है, लेकिन घर में भावांश नहीं है। समझ गई ना बात? सही है ना? सही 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 छै बाबा। तुमको जो है सो 7 से 8 साल हो गया, अभी तक एगो मुसरी भी नहीं जन्मा है। बात सही है ना? सही कहै छी बाबा। सही है ना? सही छै बाबा। और कुछ जानना चाहती हो? हाँ बाबा, और की जानै छियै हमरा बारे में? कनि जल्दी बताओ बाबा। बाबा अब नहीं बतावा, अब ये पटिया में के मौका पूरा बताइए तो बताइए कहाँ से पटियाता। अरे बाबा जल्दी बताओ बाबा, जल्दी झटहा बताओ। मार दे लो, बाबा को झटहा मारने दो। बाबा मारिए झटहा। हाँ, और इतना ही नहीं, जल्दी बोलो। तुम्हारे ससुर का जो कमाया हुआ दौलत था, उस दौलत को तुम्हारा जो है भैंसुर है ना, वो सब हड़प लिया। बात सही है या गलत है? बाबा, बाबा अहाँ धन्य छी। पर हम तो धन्य है बाबा। हाँ, मानि गेली हम अहाँके, मानि गेली हम अहाँके बाबा। सहीमे अहाँ अंतर्यामी छी, अहाँ जगत स्वामी छियै। हाँ, बाबा। हाँ, अहाँके जते भी वर्णन कयल जाय ओते भी कम छै बाबा। अहाँ हमर हर कष्ट ठीक है, ऊपर वाले जाने पर छी। भरोसा रखो। हाँ, ऊपर वाले पर भरोसा रखो। अगर कुछ भिक्षाटन है तो दे दो, आ नहीं तो बाबा चलता है। बाबा। हाँ, सुनू ने, हाँ, हमरा पास तऽ दै लए किछु नहि यऽ। हाँ, काल्हि खुना दोसरा से माँगि कऽ अनने रहै तऽ बना कऽ खेली, हाँ, लेकिन टोला पड़ोसामे लोकके बुझै दुआरे ओठमे लाली आ कानमे बाली पेन कऽ चलै छी कि जे ताकि कोइ धोचिया ई नहि कहै कि जेकरा घरमे खाके उपाय नहि छै। क्या करें बच्चा? बाबा, हाँ, हमरा लग, हमको लगता है क्या, हाँ, इन लिपस्टिक लगाया है किस लिए हम जानते हैं, हमरे लिए। अरे साला तुमको आ, बाबा चोट लग जाता है, भंडा फोड़ देंगे। अरे इधर आओ, इधर आओ। हाँ, इसको किसी तरह जो है ना, हाँ, मोहिनी मंत्र में लेते हैं। तुम बोलो कि बाबा हाँ, उधार कर दीजिए बच्चा। हाँ, अभी छाटन भी नहीं देगी तो क्या करेंगे यहाँ रह कर? बाबा उधार की सुनो कर ना, सुनो ना दीजिए, बाबा। चलिए। आय? बाबा उधार कर दीजिए। हाँ, हम अहाँके पैर पकड़ै छी, कल जोड़ै छी। जब अहाँ एते हमरा बारेमे जनै छी तऽ अहाँ इहो जानैत हैब कि जे एहि गरीबीसँ, एहि संकटसँ हमर उबारन केना क्या हेतै। करे बच्चा, क्या करे, बहुत बाबा लाचार। हाँ, देखिए हम कहते हैं, हाँ, इसका सब दुख धारण अपना दिल में घर कस लीजिए, आधा मोटरी हमरो दिल में धर दीजिए। अच्छा, ठीक है, ठीक है। देखो बच्चा, हाँ, तुम्हारा जो कष्ट है ना, वो कष्ट तो बहुत बड़ा है। बाबा जो कुछ करेगा ना तो वैसे नहीं करेगा बाबा।